धान काटे ला लागल भैया हमरा, खाली धान काटे ला, खाली कतौ धान काटे ला जाइ। अपना पेला दोसर लोगक पेलैत रहै। कथी भेलो से? कथी ले बते बार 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 बजैत भैया रहै? केना केना बजबै कहू तऽ पहिला? हैं, अपना अपना तऽ चलेबे करै छै, हमरो एहिमे का हमे। ऐ एटा बात कहू तऽ, दुइये प्राणी के पेट छै? अनकर काम करै छी? अनकर पेट कर जेटा मालिकान छै घरमे, कथी करैया? आ दुइये प्राणी के अथी जे धंधा या खेत में धान छै, गहूम बुनऽ पड़तै, ई करऽ पड़तै, ओ करऽ पड़तै, काटऽ पड़तै। ओ सब जेठ छै, ओहि सबके अढ़बै चलबै लए नहि मिल जे तहूँ अपना से कहबी, ओकरा से नहि होइ छौ मोटकी का? मटकी के मटकी खा खा के घर में घोसार के पड़ल पड़ल रहै छै। तेना भैया छै, तेना भौजी छै। हमे कहियो ओकरा से मुँह नहि लगबै छियै, भैया के कुछो कहै नहि छियै, आ ओकरे पे आके धाबे धाब खेपना जाइ छै ओहो। अहाँ में मुँह लगल बाजो तऽ बात नहि खेतै? अहाँ नहि कहि सकै छियै यार। हम नहि कहबै ओकरा कहियो कुछो। हमरा एना के खाब केना चले तऽ हमरे टा के दुनू प्राणी के पेट छै, हमरे टा पेट छै। अरे तू बजबही ने तऽ हमरा खेपैयो लए ने भए जेतै। जे खटै छै, बजै छै, एक रति बजिए देलकै तऽ की भेलै? तब ने ओहो काम करतो हमरा। हाँ, सब भारत ने उठा लियो, हम तऽ कहियो कोन रही। सुन ने, कहै छियै, हमरा हे देह फक फक करै छै, बुझली? भोरेसँ धान काटै छियै तऽ कनिए काटलियै, कनिए काल रहि गेलै हँ। हम एक रति आराम कर। अकेले एखन चला नहि एतौ। एक भोर एली रे या आधा काटली रे? आँय? कहबो ने भैया तऽ कहबी कि हमरा यार छोट भाय मोन लगल उठै छै, बुझली की ने? की कहबी तू? या ले मालिक, मालिक नहि, मालिक नहि छियै। भैया तोरा एक कहिया बुनल जेतै रे? झड़ झड़ के लार धान उठेबी, फेर एहिमे गहूम बुनल जेतै। एहन दीदी की आ करै कि छै? जहिना अथी कए देली, देखी तऽ काटना छै कते रो तोरी गेलै। गौ हमरो के कंपाउंड छियै जे फक फक करैया। भोरे एलही, 2 बजै छै। अखनी तक कहबो ने। कथी भेलो? अखनी तक तोहर बोरिया पानि लागने छै आबै वाला खेत। छोड़ न आब। हमरा आरके आ करते तोरा के लग में करते घर से लगते जाके पी आबती तऽ नहि हेतियो? की कहिए तऽ एते धान काटल हेतियो, ठोकियाते रहै छै बाजार वाली के सब दिन। पठा देती, जेतियो घर, खानो खा लेतियो, तोरो ले भात लए लेतियो। हर वखत ठोठियाबैत रहै छै, करू ने करू ने, अपन काम छी। लेकिन तोरा भैया कह। दीदी कहते घर में बैसल रहल भात ना लाके नहि भेल। नहि घरोमे हमरा ने काम छै। हमरा नहि सकबै, आब हम सुतै छी। ये काट तू। हमहूँ ने काटब तऽ। जे थर काबैया फटफट अन्हार लगैया। देखियो, हमरो फोन चले रे, हम जाइ छौ बाजार। दो ओकरा पठा दिए जल के लाका। ये सुनै छी या उठू ना। काट न तब लाट लगान भैया जी। भैया साहब। काटा न, काटा न, ई अपनो से नहि पानि आनि के पियल होइ छ। खाओ पान पियबै। दीदी कहि डाल कहते लनावल पान से नहि। ओकर देह सम्हरै छै? देह नहि सम्हरै छै, खा खा के दोनों पान मत भए गेल। काटा न तोरो रे, काटे जल्दी रे, काट लिया रे, आबिया रे, मन फेर कुटी काटे पड़तौ। कुटी काट के राख दिए तब जा बाजार। जा ना फार्मेसी दलक या आब जब मालिकान कहते हमरा भनसो कए के राखि दे ना, हमहूँ जेबै तऽ कहती उठू ना ये। ए काटू न, हमरा छोड़ पेट दियौ। में दुखा लगलै। हमरा बात पुतो नहि बुझै छियै। हमरा पुतो नहि करल, छोड़ दियौ तऽ। 4 बजे भोरे उठलियै कुटी आइये। ए बाप रे बाप, कुछ कुछ ही हमरा लगल ना छै। अखनी भूख से पेट में दुखाइ छै, कथी बुझबी तू? पेट में दुखाइ छै, बैठ रहतो ओंघड़ा रह। हमरा पुतो नहि करल, छोड़ दियौ। राम खेलै नहि छियै रे? अरे घर से कहि कऽ आबै छी जे जाइ छियै धान काटै लए, एहिठिना पेटकुनिया देने छी कि गैस बनि गेलो है? तोरा के नहि बुझबी बाबू, तोर का एतने बुझै छै छोड़ा के आइ मौगी के देह में मोटर लगल छै, मशीन चल किता किता सुन केना चल। ए नौकर छियै, नौकर छियै हम। कथी के दुनू नौकर? प्राणी नौकर छियै। ए कटि नहि होइ छै, बैठल छै कथी लए? कथी काट देलकै जे पेट 2 बजल जाइ छै, अखनी तक नहि पानि एलो, नहि जलखै एलो, कथी छियै हमरो आरके? तऽ किया नहि एक खटते परानी खटते मर जेबो। एक परानी किया न चलि गेलै? परानी परानी कर जादू परानी घर में छौ। कह तऽ। ढेमना ढेमनी अकासुर बकासुर से सब नहि छौ लाबल। आ एकटा तऽ देखै छी जे मास्टरनी छियौ आ मास्टरनी थोड़ा छियै, नेता छियै। मास्टरनी तऽ के करतो, हम से पुछलियौ। हम ई जिंदगी भरि कमा कमा के देबै सब चीज ओरिया के। एरो तऽ नामो तोरे ने नहि हेतौ। हम नाम लै छियै, गोर लग छै, हमरा नाम लै छै, खून होइ छियै हम नाम कमबैत कमबैत। या हम जाइ छी, हमरे कथी करब ना भूख ए से पेट तेरी में के कम से कम तहूँ टा तऽ बुझह ने हमर कथी के। बुझबन या भूख से ए पेट में गहूम कहिया बुनबै? लोग अलहू रोपि लेलकै, कोबी रोपि लेलकै। कथी के खत भाई बाबू यो? गै, केना ने कटलो? तोरा पठा देलकौ, छुच्छे हाथ आबै छी सब माय पुतहु छुच्छे ए हाथ। गै मिया गै, कनिए काट काटबो ने करै छै। हँसू। लग भए गेल। हसुआ कहलकै लए कऽ देलियै ओकरा। दुई परानी छियै तऽ दुईटा हसुआ लाबै की ए कमरा पसार छियै एते लए हसुआ लेबै। जलखै पानि लए कऽ आबै छलो, बड़ी कला निकललै। गप करैत हेतै, नेता के बहु छियै ना। कनिये निकललै या। मास्टरनी छियै, कम बुझै छै। तहूँ कथी ले छौड़ा के भीड़ पड़े छै रौद मे स्थिर न रह। ए एटा कह अभी आब कहै छै। हाँ। अभी आब। बाप रे बाप, की भेलै माँ, की भेलै? हेलो गिरथान है यार रौ रम कल सुनो ना। ना ए, बाबू परोछा थाकि गेल छियै बात। हम, हक्सा करै छियै। एना सुनो ने कहै छै। गै कतऽ बास हेतौ तोरा? छियै। गै मास्टरनी गै। जते अखनी राम कतऽ बास हेतौ? खटै छै दुनू गेलै कतऽ? प्राणी। बकासुर ई दुनू टा प्राणी नहि खटै। अखनी अली जल खेला के गै। ढलना ढलना दुनू खेला छै। ककरा बात छै या? चौरी में लड़ाई नहीं कर। गै ककरो बाबू के धार नहि छियौ, हम काम कर के खा देबो खाइ लए। हम ककरा बाप पर धार ना भात पहुंचाना भूलिए। मरन जका कपार पर लए लेलकै, अरे हाथ छितनै उठा बितनै तो चल गेल बौआ या। बौआ वाली गे। तू उठा ने। अंगना में कनिए काम छै या? हां, दुनू प्राणी सुत कोटा जाके मिलता चल आउ के भाई छौ। चल आबै छियै। एक सन वो काट के ले ना काट। कुटी सानी तोही करै हमरा छी। सके नै त काटल, हम पेट एते ने भागल धानिया नै चलो। बैठ के खेल के चर्बी बैठ गेलै, देखी तऽ एते टाका छोहाया छानल छौ पेट। सुआ लगतौ बौआ। छोहाया छानल छौ। या। दुनू प्राणी के पेट। हमरा आरके पेट में पेट सटल जाइ छै, काम करै छै तऽ खा के मलहारि के आबैत रहै ए घर में सुतल रही छ? हां, साँझ बिहान पपीता आ नारियल। ओना 4 वर्ष बेसी आ, नहि बुझलखिन ने, काटल धान खब के। से। हम ना काटबै। तऽ नहि काटते तऽ के काटतै? हमरा फुर्सत नहि छै। कथी के फुर्सत नहि? गप के फुर्सत ए, नहि। ओते नहि बजऽ, नहि खाना छै, बासियो माछ दुनू प्राणी। उठा के पी ले। मन स्थिर कर। हमरा लटरी फीसी करबी तऽ बाप से आइ भेंट करा देबो। हम हम सैनिक वाला बात ना है। हम ओहिमे रहबै ने तऽ कहलक की हमरो बेटा बेटा हल्ला खेत में पर बुझली ना, काम नहि करी तऽ हल्ला की कर। करबी तो? की करबी? अथी छै, मन बढ़ गेल छ, मन बढ़ गेल छ। मुड़ी पकड़ के तेल के ये धान में घोसियाबो ना। बुझै छै? आ घोसियाबा। हाँ, हम घोसियाबो, हम बाहर से ये तऽ कीन के लाबै घोसियाबै वाला का। उनका करला धरला ने ने ये धमकी दै काल के छै। करना, काल के करना छी। लगरे करना है। शासन देखबै छी गा? हां, गे। ए, बेसी के जोना ना ना कर। रुकिया नहीं तऽ जाना खा। गे तू तीन का साई बहुमा पटारी के लगल रहै छी गे? के लगल छी? लग के लागल तो मटिया के लागल छी। रानी खा के पसरा ले, रानी बेसी बुझै छी। हां, बेसी बुझै छी। चिन्ह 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 छै। तो खा ना छौ मटकी सरिनियान है तो। ता हम बच्चा सटा लग गेल छै से। त लखवा मार दन सुधा। ता लखबा मार दे दे दे, घुराठी पड़न छ। ता घुना के पकड़। तू सिखबै छ हमरा? हां, सिखबै छी। की कर? एगो भातो के खिचड़ी केलकै गो। हे हे हे, जुलुम भेलै हे रे, छोड़ा सब कोना गेलही रे? हे रे गो, मारि भए गेलै। मार नरम खेलना छिया रे। हे रे, दौड़ै ना जा जो रे, हमरा चक्कर दै छै गौ बाबू सब। भने हो छ तऽ एक बार घटिया। हे रे, दौड़ै रे, रे, खून भए गेलै रे, खून भए गेलौ। देह नहि सम्हरै छै तऽ एक बार घटिया। खून भए गेलै गौ बाबू। देखी। मर रहि जेतै पाज करैत करैत। 2 बजे में जल खैला के एतै। 2 बजे में जल खैला। हसुआ जाके खैर न दही, खैर न दही। हम की करबै? हमरा सकत दै छै, उठलो होइ छै हमरा, उठी उठेबो करै छियै तऽ उठै छै। धान काट न, धान काट न, काट न धान करै छी की? ले उठ। काट न धान, काट न, करै छी की? छोड़ि ने दह। छोड़ दे धान, काट काट तब हमरा। ननिया जल खैया तऽ खेबै। चल कै चल कै, हमरा के मारलक? हम चढ़बै ने केहन कथा? हम की करबै? हम सकबै? हम सकबै? हैं? अखनी केहन के ला ला तऽ। केहन के मारे लगलै हमरा? जी सब जोर दूध जोर सरहिया भिरिया सब दूध खा गेलै, एकोला दूध नहि लेलकै। पहलवानी लिह जो। छोड़बो, हम जाइ छियै ने से। हम तऽ ओकरो साउस ए, ओकरो साउस न छै, ओकरो न छै। हम की कहलियै लड़ै ला? अखनी मारे छलै कि नहि मारे छलै? हैं, हम चल, अखनी जाइ छियै हम। बाप रे बाप, एकदम से बिरनी भए भए गेल छै। नमस्कार, हम राम खेलान। हम दुलारी। नमस्कार, हम रामचंद्र। जते यूट्यूब मे देखै वाला हमर दर्शक लोकिन छियै, सबसे से हम विनती करै छी और दीपावली और छठि के हार्दिक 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 शुभकामना हम दै छी। दीपावली, छठि और ई धनतेरस के ई जते यूट्यूब में देख रहल छी, हमर ई पूरा यूट्यूब टीम अपने सबके ई दीपावली छठि के मंगलमय शुभकामना प्रदान व्यक्त करै करै छी, व्यक्त करै छी। नमस्कार। और की हमरा तरफ से और हमार ये चैनल के तरफ से, मैथिली आशिक चैनल के तरफ से संपूर्ण दर्शक लोकिन सबसे हमें हाथ जोड़ के विनती करै छी जे धनतेरस, दीपावली, छठिके हार्दिक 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 शुभकामना व्यक्त करै छी। यदि मैथिली आशिक चैनलके वीडियो अपने सबके पसन्द पड़े तऽ लाइक, शेयर आओर सब्सक्राइब, बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। आओर की हमरा सबके कोनो तरहके कमी बेसी भए गेल हेतै तऽ कमेंटसँ जरूर जानकारी देबै। नमस्कार। नमस्कार।